नौकरी करी तो सरकारी नहीं भेल बेचै छी तरकारी हो नौकरी करी तो सरकारी नहीं भेल बेचै छी तरकारी गृहस्थी जीवन हम केहुना के बिताबै छी माई बाबू भाई सबके पार उतारै छी माई बाबू भाई सबके पार उतारै छी। पढ़लहुँ लिखलहुँ सोचलहुँ कि नौकरी है सरकारी आ नहि भेल नौकरी तऽ बेचै छी तरकारी। मुदा हमरा नहि भेल नौकरी तऽ नहि भेल, लेकिन छोटका भाई जे हमर मंगला है तकरा पढ़ा लिखा कऽ आ जरूर ओकरा नौकरी हासिल करबेबै, सही बात जरूर कहलियै। करेबै हम। हाँ यौ। ताहि दुआरे दुनू पानी मिलकर तरकारी बेच रहल छी। हाँ। जते रुपया पैसा लगतै ओते रुपया पैसा हम लगेबै अपना भाई में। और नहीं तो की। हाँ। और पता है एक कोई के जे घर में नौकरी सरकारी भ जाय है तो ओकर शान कुछ और घर के मुंह कान सब कुछ बदल जाय है। सही बात हाँ। कहै छै, झोपड़ी वाला जे अपन घर है तुरंते कोठा वाला बन जेतै। हैं? और कहली कि एगो हाँ। बात अहाँ से छुपा के रखने छलहुँ कोन हम। बात? कोन बात? अहाँ जे हमरा बिछिया नहीं आनि देने रहियै। बिछिया? हाँ, ओ बिछिया बेच के हम दऽ देलियै मंगला बौआ के परीक्षा के फीस। जा हम एहि दुआरे यहाँ के आनि देलियै कि पैर में जब पहिरबै तऽ झिमी झिमी करतै उ, हैं? आ से दऽ देलियै यहाँ। आइयो हमर बिछिया जरूरी छै कि मंगला बुआ के पढ़ाई, कनी ई बात कहियो त। आ सबसे पहले मंगला बुआ के पढ़नाइ लिखनाइ बहुत जरूरी छै। अहूँ के सपना या कि बुआ सरकारी नौकरी करे? अरे घर में सबके सपना छै कि मंगला बुआ पढ़ लिख के सरकारी नौकरी हासिल करे, तब देखबै गर गहना छमका के बनारसी साड़ी पहिर के कोना हम गांव में ऐंठ के चलै छियै। अरे हमर दियर के सरकारी नौकरी रहतै यौ। ओ सपना कहिया पूरा होतै से नहि जानि। हाँ। अगर मेहनत करबै तऽ सपना जरूर पूरा होतै। करे पुट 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 ए पुट। यौ। हाँ। कहलहुँ बढ़िया जकाँ हमरा माथा मका ढील बीछ दिया। पुट पुट। बुझलहुँ। कते ढील भऽ गेल से नहि के कतौ पटा लेलियै? यौ कहाँ पटेबै, बकरी आर लग बैसल रहै छै, हमरा बुझाय बकरी आर वाला पटि जाइया। ढील बुझलहुँ। करे पुट। एनाहिते हमरा हाँ। माथा में से एक हक्का के ढील अहाँ हेर दिअ। अच्छा बेटा पुतौह लग बीछब तऽ कते बिगाड़तै से कहू। कहाँ कहै छी बेटा पुतौह लग हेरै लए, जखन के बेटा पुतौह नहि रहतै हाँ। तखन के यहाँ हेर देल करू। तखन के हम बुझलहुँ? हेर मगर। हाँ। आ देखतै कि तुरते फाड़ि भऽ जेतै। आ की करबै? ढील करे बाबू। की आब? हाँ बौआ। हाँ बौआ, की भेला? कहलियो कि बौआ, जाइ बाज छियै, ने। जाइ छियै कंपनी में इंटरव्यू दै लए। हाँ। कंपनी में जाइ छै इंटरव्यू दै लए? हाँ, एहि दुआरे कते पढ़लियै लिखलियै तऽ घर पर बैठ के की करबै, तऽ कतौ ने कतौ जॉब के जोगार में लागल छियै, कतौ नौकरी भेट जेतै तऽ घर हाँ, परिवार बौआ, चलेतियै। जा जा कतौ देखा के माता भगवती तक थुन तऽ जरूरे तोरा नौकरी हेतऽ। आइ देखा तोहर बड़का भाई ढोरबा एते पढ़लका लिखलका लेकिन ओकरा सरकारी नौकरी नहि भेलै, ओहिके लए के देखा ओ तरकारी दुनू प्राणी बेच रहल छै। आँय किया? ओहि समयमे हमरा ओते रुपैआ नहि छल, 5 लाख 10 लाख रुपैआ जे हम ओकरा सरकारी नौकरी कतौ दिया दैतियै। आँय ताहिके चलते ओकरा सबके नहि भेला। अब तोरा तऽ देखा केहन बढ़िआँ भाग तेज। आँय एक तऽ माय बाबू तोरा साथ दऽ रहल हँ, ऊपर से राम सन के भाई भौजाई साथ दऽ रहल हँ। आइ काल्हि के जमाना में सरकारी नौकरी लेनाइ एते आसान नहि छै, बुझली ने? भगवान भेट जेतौ लेकिन सरकारी नौकरी नहि भेटतौ। लेकिन हम प्रयास में लागल छियै, कतौ अगर लागि गेलै नौकरी तब तऽ कोई बाते नहि है, बुझली? बाबू। हाँ बौआ। कहलियै कि कुछ पैसा देता 1000 2000 रुपया, एहि दुआरे कि एको गो रुपया भाड़ा किराया नहीं हमरा पास। बौआ हमरा लग कहाँ पाइ छौ अखन? दऽ दियौ ने, है तऽ दियौ ने, हमरा पास तऽ अपने नहि यऽ, रहिते तऽ हम अपने अपना बेटाके दऽ दैतहुँ 1000 2000 रुपैआ। देख, हमरा लग रहिती तऽ हमरा नहि शौक छलै दऽ दितियै, बड़का बौआ आबै छै आ कहबै आ दऽ देतै अपन। बौआ। हाँ मैं। जाए एते देर रुकल और 10 मिनट रुकि जा ने, देखक ने भाई भौजाई एता तऽ ओकरासँ हम पैसा मंगा देबऽ, तकर बाद तोरा पॉकेट खर्चा रहतऽ तहन ने कतहु जेबऽ तऽ कोनो दिक्कत नहि हेतऽ। ओह बुझाइ फेर तू आइ लेट करेबही हमरा। गेदा गेदा। कते थाकि गेलियै अहाँ ये? बड़ थाकि गेली, डाँर पेटी लगे आ टूटि गेल यौ। ए। कनी घुमलियै गे, कते कते गाँव गेलियै, कते गाँव घुमि घुमि के बेचलियै तब जाके वएह तरकारी बिकायल हन। चलू ना। तऽ डाँर सब पीठी दिना नहि जे है टूटल। अहाँ हमरा जोतै छलहुँ, आइ अहींके हम जाइत देब। फिर से ढेर नहीं, हम चला से नहीं। हम अपने ठीक भऽ बाप रे बाप। बुझा। दैया गे दैया, अपना घर में कते सुकून मिले कहत, बौआइत बौआइत लगैत रहै है कि थाकि गेल। काज है अपना सबके ई तऽ की करबै। सही कहै छी। घुमि टहलि के तरकारी बेचै छियै, डाँर पीठी तो दुखेबे ओ करतै। बुझा, आबि कऽ हम बैठ गेलियै, खाना पीना से हमरा बनबऽ के छै, सब भुखले होतै, खाना पीना बनेबै तब ने सबेर सकाल सबके खिएबै, एना कहल। जाउ सही अहाँ, बात कहै छी, जाके सही बात मुँह हाथ कहै छी। धो लू आ हम खाना चढ़ा दै छी, कियाकि फेर साँझमे तरकारी बेचऽ जाइके छै। आँय? ठीक है, ठीक है। तऽ सबेर सकाल खाना पीना जाउ, खा कऽ कनि खाना आराम करि चढ़ाउ। लेब। अबै छी हम मुँह कान धो कऽ। जाउ, हम खाना चढ़बै छी। बाप रे बाप, तरकारियो बेचे में बड़ मेहनत है। आब बड़ मेहनत है। बौआ ढोरबा एलऽ तरकारी बेच के? हाँ एलियौ। कहलिया की बौआ, बौआ मंगला जा रहल छलै कोनो इंटरव्यू में, इंटरव्यू दै लए जाइ छल। हाँ, बौआ। मैं कंपनी में जाइ छी इंटरव्यू हाँ दै लए। तऽ उएह कहलिया बौआ, भाड़ा किराया नहि है छोटका के, किछु हाँ पाइ तऽ दहक ना भाड़ा किराया बुझा भऽ जेतै। मंगला रे, ई बात छलौ तऽ हमरा ने तोरा कहे के चाही। आँय तू माय बाबू किया कहली ई बात? बुझ बुझ रे, शरमाइ छ तू हमरा से? नहीं आँय भैया, एहन कोनो बात नहीं है। तोरा खातिर तऽ एते कह रहल छियौ हम। बुझा बुझा, जो जो भौजी से मांगि लिहा पैसा। जा। अच्छा, जा। ठीक। जा बौआ जा। माय बैस बौआ, कनि बैस गप बौआ, कऽ ले। बैस। भरि दिन तऽ तू रहबे करै छै, तरकारी बेचे में लागल रहै छै एको रत्ती। तरकारी बेचे तऽ गेल छलियौ का बुझलही, लेकिन की कहै छै, आर समय तऽ जे है जाइ छलियै छिटा लऽ कऽ, तुरते छौका उड़ै छलै सब्जी के। आब की लेकिन भेलै? आब जे है भरि दिन लागि जाइ है सब्जी बेचे में, भरि दिन। आब सब मार्केट में कंपटीशन भ गेले हन। हाँ, कंपटीशन। ठेला वाला नहीं होइ हौ तीन पहिया ठेला वाला? हाँ। से पहिले जाकऽ घर घर में सब्जी दऽ अबै। बुझा। ताहि दुआरे जे है एक घंटा के बदला जे है 5 5 6 6 घंटा हमरा बौआ पड़ै है, घूमे फिरे पड़ै है। गे दाय, गे दाय, केना चलतै दिन दुनिया से नहि कहि आय। खैर, क्यों ना हर बिक जाए। अब हर बिजनेस में देखे छै कंपटीशन के मारि है। आयो बौआ। हाँ, अहाँके भौजी। पैसा के काम छल तऽ हमरा ने कहितो, माय बाबू के किया कह गेलियै? आयो हमरा कहै छी तऽ कोनो हम नहि दै छी से अहाँ माय बाबू के कह गेलियै? से तऽ दै छै, लेकिन अहाँके कहैत कनि लाज लगैत रहे ने। कतऽ जाइ छियै? जाइ छियै कंपनी में इंटरव्यू दै ला, बुझलियै? हाँ। एकटा रेलवे में वैकेंसियो निकलल है। अच्छा। ओकरो फॉर्म भरि देबै। गै मिया, गै मिया, अरे क्या के से सरकारी नौकरी भ जेतै तऽ हम तऽ गाँव में छौ छौ के छौ छौ के बड नचबै यौ बौआ। और ओहो तऽ की अहाँके ज्या सरकारी नौकरी होतै कि धड़ाक धड़ाक घटक आबऽ लगतै अहाँके शादी ब्याह खातिर। नहीं, नहीं। शादी ब्याह करवा के अहाँके नहीं घर नहीं नहीं, हम बसा शादी ब्याह नहीं करब। देब। जा, से किया? वैसे ही। ऐसे एहि दुआरे किया? कि अहाँ छेबे छियै तऽ शादी दूर कथी जाओ लए अहाँ। करबै? बड़ खेल रही, बड़ खेल रही केहन छी? हाँ, शादी ब्याह नहीं करब, हम कथी छी? आँय, हम कथी छियै? देखियो भौजी, बाबू हमरा एक दिन कहने रहे हाँ। कि जते तोरा संपत्ति हो ना, हाँ। ओहिमे तोरा आधा के अधिकार हो। अरे तऽ हम कोनो प्रॉपर्टी छियै जे हमरा में आधा के हिस्सा अहाँ रहत? भौजी छियै ने, तऽ अहूँ में आधा के हक हमरा है ना। खेल रहा कहीं के नहीं, एक नंबर के, एक नंबर के। सुनू ना भौजी। कथी? बौआ मंगला, चुमा दऽ दिअ ना। बौआ मंगला। ओह my. बुढ़िया के अखने आबे के पाइ देलकौ भौजी? हाँ हाँ हाँ, हमरा मिल गेलै। अब कथी लेबही, की लेबही तू? नहीं कुछो लेबै। तू नहीं किछु लेबे तऽ कनिया से मांगि ले। नहीं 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 कनिया नहीं। की मांगे दऽ। चुप रहत, ये बुआ के कुछ नहीं चाहिए, जाओ अब। अच्छा ठीक है भौजी, चलै छी। कम से कम आशीर्वाद तऽ दिया। अरे हाँ, हमारा आशीर्वाद हमेशा आगे साथ है। जी हाँ बौआ। ठीक हो, मैं चलै छी एखन। भगवान भगवती करे निके निके अपन बौआ पढ़ लिख के सरकारी नौकरी धाइ से ना हासिल कर ले। अच्छा कनी खाना हम बन चढ़ने छी, मैं खाना चढ़ने छी। जाओ जाओ कने। हाँ, बाबूजी। कथी खाना बनबै छियै? बाबूजी, पहिले तऽ कटने छलियै बैगन। हाँ। की कहलियै, बैगन आलू के सब्जी बना लेबै, लेकिन मंगला बुआ कहलखिन हँ कि भाभी हमरा आलू के दम खाय के मन है, तब आलू के दम बना रहल छियै। ये बैगनो ने दऽ दितै बिहार में? नहीं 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 नहीं, मंगला बुआ कहलकै खाली हमरा आलू के दम खाय के, तऽ हम आलूए के दम बनेबै। हमरा मोन है बैगन के खाय के, तब बैगन केना? के बड़ मन छै, बैगन खाय के। ई मर्दबा केन कोन बुझै, केन कोन बुझै हैं, कथी केन कोन बुझै छी? देखै छख ने हैं, हमर बेटा कहलकै मंगला के आलू के दम खा भौजी, तऽ देखै छियै हमर पुतहु आलूए के दम बना रहल छै। हैं, अहाँ कहै छियै ओहिमे बैगन फेटै लए, बैगन फेटै, ओकरा बैगन नीक लगतै तब ने फेट के काटतै। बैगन में विटामिन जादे पायल जाइ छै। बेसी बुझै छी, बेसी बुझै छ। खाली आलू में की छै? कोनो बात बुझता है ले नहि। हैं, हमर छोटका बेटा जे जे कहे भौजाई के से से कह दै है। हैं, हम तऽ दाता दिनकर से इएह कहै छियै, हे दाता दिनकर, सभक घर में एहने भौजाई दिह जे दियोर के बड़ मानदान करे, बड़ मानदान करे। लेकिन आइ काल्हि के मौगी सब केहन भऽ गेलै जे दियोर के तऽ देखै नहि चाहै जाय जाइ कन। हैं, देखै नहि चाहै। आ हमर पुतहु देखियौ कते दियोर के मानै है। हैं, आ कते दियोर के बारे में सोचै है जे दियोर ई चीज खेतै ऊ चीज खेतै तऽ उएह चीज बना देबै। हैं, ना सब दिन चलतै तब ने। हाँ, हम बुझै छियै सब दिन चलतै, बात नहि बेसी पान और बढ़िया बात छै, चलतै तो बात करै। कहाँ गेलै ये? हाँ। भऽ गेल खाना? आँय। आइयो अखन तऽ खाना चढ़ेबे केलियै तऽ केना भऽ जेतै? देखक देखक, अखन तक तरकारी में लोहिया में तेले दऽ रहलै है। हाँ तऽ कथी करी तऽ? हमरा भूख के मारे पेट में चूहा कूद रहल हन। बुझ। चूहा कूद रहल हन। लेकिन 1 घंटा समय लागत अभी खाना बने में। हाँ। बौआ। हाँ बाबू। चल तारा मौसरी उखाड़ लै छी। मौसरी? हाँ। जा भूख ले, खाना पीना खा लेती तब ना। ताबे तऽ 1 घंटा में बनतै, ताबे तऽ उखाड़ के आबि जायब ताबे। हाँ रे अच्छा, बौआ। ठीक है। सही बात कहे बाबू, मौसरी खेती में पाइक के एकदम फुट फुट के खेती में छिटाई है, ताहि दुआरे कहलियै जब तक खाना बने है तब तक जाना मौसरी। अच्छा ठीक है, मैं जाइ चल छौ बौआ, चल। मछली उखाड़ै ला। जा। जल्दी से खाना बना के रखू। अच्छा रखै छी, जब आबे तब बनि गेल रहतै। चल बौआ। थाकल में आयल ये, खेबो नहीं केली। आ खेत में जा रहली है। जा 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 कनिया। हाँ माय। कहलू की की? हे माथा में ढील बड नोचैया, कनि ढील हेर दैतौ तऽ ठीक रहितै। गेलखिन की गेलखिन ई बुढ़िया कहीं के भैया एक नंबर के छथिन। हिनके वाला ढील हमरा माथा में पटकल हरदम घुरघुराइत रहै है, ताहि दुआरे हिनका ढील नहि देखबै, हमरा से दूर भऽ के रहथुन। जा जा जा, दैया, ढील दैया। तऽ हम खाना पीना छोड़ि कऽ ढीले देख। आँय हे कनिया, एक राति कहलियै ढील हेर दैला तऽ एना बजला। अच्छा, अखने हम खैट के एलियै बाहर तऽ खाना पीना बनल छै, हिनका ढील के पड़ल छै ना? आँय? बनाउ खाना, हम जाइ छी बुढ़बे सब ढील हेरा ले। बुझो बुढ़बे से ढील हेरबै हे, भरि माथा हिनका तते ने ढील सोहरि गेलै कि खाली ढीले लऽ कऽ परेशान रहै। एम्हर हम काम काज लऽ कऽ परेशान रहै छै, बुढ़िया ढीले लऽ कऽ परेशान रहै के।